अहाँ के ल जाय के थाना तो हमरा दोस्ते के नहीं हमरो लके चलो। अच्छा से बात छै तो चल तोरो शौक पूरा कर दे। ए से किया छै जे हमर दोस्त रहती ना जो हरदम हमरा चेहरा पर मुस्कान रहते। ए मुस्कान तो मुस्कान तो रखन। सर रुकू ना, एकेटा ओकरे ने मारू हमरो मारू, केला की गलती हम दोनों दोस्ते केने छी ना। तोरा सपना में मामी, ये मामी हम छिलब दिए लवली बौआ। हां कहू ना कथि भेल बौआ? कहलियै अहाँ घर कथि के तरकारी बनल है? कहे बौआ अखन तक खैने नहीं छी से? नहीं नहीं हम खा लेने छी मामी, हमर मामी नहीं खैने तरकारी नहीं निक हमरा बुते बनि गेलै तैला मांगैलियै। ए त ओकरा लागि मांगैली हमरा ला? देखियो लवली बौआ अहाँ खैती नहीं तो हम कनका दैयो देती, लेकिन ओकरा खाए के लागि हम नहीं देब। मामी अहाँ नहीं देबी तरकारी तो फेरो हमर मामी हमरा पर बहुते खिसियेती। देखियो लवली बौआ जाओ अहाँ कथि कह देबे अपन मामी के से सठि गेलै नहीं तरकारी। हम जाय छी मामी हल्ला करी हम कह देबे से नहीं तरकारी। हां तो जाओ। ओकरे कारण हम देखियो चंडालनी के अपना घर के तरकारी दोसर के दैयो देती लेकिन ओकरा जिंदगी में कहियो नहीं। कते देर लगा देलकै आ गे सुने नहीं छी आ गे तरकारियो नहीं ले लिया आ कथि कर छलियै तखनी से? मामी ओकरा घरे तरकारी खत्म भ गेल छलै नहीं देलकै। जब नहीं छलैया तरकारी तो रुका छली कैला? आय एते देर से पूछे है ए दुख नामा सुनबे लगली जे मामी हमरा बड़ दुख दैया से सुनबै छली? नहीं मामी हम मन कुछो नहीं ओकरा कहलियै, अहाँ हल्ला केली त हम दोगले चलि एलियै। जेना क्या कोस गेल छल एते लेट लागि गेलै एकरा। जो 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 अपन काम कर गा। तो कखनी दे आई मुहूर्त निकाल दिया। जो न त चल ए हे आ जाय छ मन लगा काम करियो बुझली कि ना? आइ आमदनी जे नहीं एलो निक से त पता चल होते आमदनी के काम कर। हां बढ़िया से आमदनी कमा का। तू सब अपने आप के 30 मार खान बुझी छला ने सदैव जब कोई पुलिस पर बनाने पड़ जाते पता चल हल्ला नहीं कर। दोस्त जब हम पकड़ाइले छलिए आ अहाँ छली भाग गेल त फोनो हमरा लग केला चलि गेल जेल में। दोस्त हम अहाँ बगैर बाहरों में रहती ना तो हमरा लागि बाहर जेल बुझेती, लेकिन हम अहाँ जने जेलों में छी ना तो हमरा बुझाए कि हम आजाद पंछी के तरह छी, हमरा कोई कुछ नहीं कर सके। हमरा बड़ मजा आवे दोस्त। दोस्त अब हमरा टेंशन नहीं है, अब हमरा नहीं बुझाए से जेल से अपना सब बाहर निकल। ए दोस्त टेंशन नहीं कर, तू कोई के पुलिस वाला ए रुपचन के आए भुला दोस्त के किछ नहीं बिगाड़ सकती। हम तो वही द्वारे एलियै अहाँ के साथ जेल में से हम अहाँ के जल्दी आउट करो, टेंशन नहीं करो बस कुछ सब्र करो। सुनू ना कथी नाम भेल अहाँके? हमर नाम लवली, अहाँके नाम कथी है? ना दीपा। एनी कतऽ जाइ छी? एनी अहाँके कोनो घर द्वार है की? हाँ हाँ वही टोल। ए वही टोल में घर है त एहि टोल के गाछी में चलू ना घूमऽ जाइ छी, हवा बड़ निमन बहै है। अहाँ जेबै हमरा जरे घूमऽ? हमरा तऽ विश्वासे नहि लगे एते सुन्दर आ हमरा जरे कहै छी घूमऽ जेबै। मजाक करै छी अहाँ? जाइ छी नहीं नहीं हम सीरियस कहै छी, अपन कसम। चलू ना कते निमन हवा बहै, लड़का छी कत एना केने घुमै छै एगो लड़की खुदा गाड़ी साहब कहाँ के घूम फिरला। कत जेबै? चलो ने सीधे जत रास्ता खत्म है घूमते घूमते। हम तो कहै चलू होटले में चाय ताय पी। नहीं नहीं होटल में नहीं, चलो नहीं ये वहां जा छी होटल में आदमी सब रहे कनी चार गो लोग देखते हंसते ना। एकांत जगह जेबा। हां चलो ने एकांत जगह। अहाँ लेकिन बड़ सुंदर आदमी छियो। बड़ सुंदर छी। कहलिया अहाँ कते पढ़ल लिखल छियै? पढ़ल लिखल छियै कनी मनी काम चलाओ। एक काम चलाओ तब तो हमरा जरे बियाह शादी करला ठीक छियै। बियाह शादी करबे हमरा जरे? तो हम अहाँ जोरे अते देर से कैला बतियाइ छी ओतऽ से आबि के से कहू तऽ अहाँ सुनू ने ओना हमर काम भऽ गेलै, हम अपना गार्जियन से बात कऽ के अहाँके फोन करब। तऽ अहाँ अपन नंबर दऽ दिअ ना। नंबर हम अहाँके काल्हि भेटै छी तब नंबर दऽ के देब। कतऽ भेटबै काल्हि? काल्हि वही लऽ जे भेटल छल तही लऽ हम जाइ छी। अभी कहै छलै घूमऽ जायब एकांत में, चलू ना घूमि कऽ चलू। घूमि लेलियै हमर मतलब कि हमर बात भऽ गेलै अहाँ जोरे तऽ हम अपना मम्मी तऽ काल्हि हम एलै वेटिंग करब। हां करब हम अभी जाब लेकिन एबे करब। एबे करब। Bye bye. Promise. Promise. Bye bye. अहाँ लेकिन बहुते नीक छी, अहाँके सब सामानो बहुते नीक रहै। इतने सुंदर छोरी हमरा जरे बियाह करता है। अब जाइ छी घरे कह गे दैया सुतिन बेटी भागि न गेलै, साँझ पड़ल जाइ है अखनी तलिक नहीं एलैया, कोनो से नहीं अबै है। आ भागते कतऽ भागते तऽ भागि हमरा पकड़लो अबै है, कनी भागत दही। मोबाइल कते निमन बुझाइ है, मामी के देबै तऽ मामी आइ हमर काम से खुश भऽ जेतै पूरा। मामी आइ हम बहुते निमन चीज लेने छियै अहाँ लागी। सोना चांदी लऽ के एली? मामी सोना चांदी तऽ नहीं लेकिन सोना चांदी से कमो नहीं है। सस्पेंस होते बात के गेल बना के रखना छी, ला ना देखियो ना। यार देखियो कते निमन मोबाइल है, कते निमन लगी देखी तऽ कते निमन है। अहाँ के चलबऽ लागी बड़ निमन होत, बेचबो करब तऽ बड़ ढौआ होत। ये क्या ये है निमन? हां ये है निमन। तो मामी महंगे मोबाइल बुझाई। 2-3 हजार का मोबाइल नहीं है पुरना दुरना। आ तोरा पछाड़ी देखी त ई 5,000 का कपड़ा जो तोरा पर लगेने छियो, ई 2-3 हजार का मोबाइल दऽ कऽ कहै छी बड़का काम कऽ गेली। मामी ई 2-3 हजार के मोबाइल नहीं है, कम से कम 15-20 हजार के मोबाइल ही। तू ही जानी छी आय हम क्या का मोबाइल बेचना छी दुकान में जाकर 2-3 हजार से बेसी कोई नहीं दे। मामी लाओ हम 20 हजार में बेच के अहाँ के ढौआ दऽ देब। आब तू बेचबी मोबाइल? हमरा बात पे विश्वास नहीं है? कहलियो हम 2-3 हजार दै छै दा मारबो न हुनी कनपटका सेक देबो हम। जो मार जो। 2-3 हजार का तो नहीं है मोबाइल पे निके है नया है, कम से कम 12-15 हजार तो देबे करते। आ एकरा जे कहि दियै जे एते ढुआ देतै तकरा तऽ मन बढ़ि जेतै। आ कथी करै छियै? दूसरे को बात कहो कहू ना, लेकिन अहाँ के नहीं आबऽ के चाही। दोस्त एहिके मतलब अहाँ हमरा पराया समझै छी, अपन नहीं समझै छी अहाँ, तब ना अहाँ कहै छी हमरा कि हम ओहि छी अहाँ कैला चलि एली। देखो दोस्त जेल में एली तऽ हम मारि खेबे करब आ हमरा लागल लागल अहूँ खायब, हमरा बढ़िया बात नहीं बुझाइ। दोस्त अहाँ केहन बात करै छी? अहाँ एहि भीतर के डंडा खेबै हम बाहर अंडा खेबै? नहीं दोस्त, जब डंडा खेबै तो दुनू को खेबै, अंडा खेबै तो दुनू को खेबै। अहाँ टेंशन नहीं करू, जे गाड़ी होते हम पूरा लेबै, लेकिन हम वहीं के साथ रहब। मानि गेली दोस्त, अहाँ हमरा बगैर नहीं रह सकै छी। एगो बात हमहूँ अहाँके कहै छी, हमहूँ अहाँ बगैर नहीं रह सकै छी। ई भेल ने बात, ई भेल ने दोस्ती। अरे बुझियो हमर आब साल कटि गेलै एहिमे। ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ न छोड़ेंगे। ये दोस्ती हम नहीं कथी बुझै छी बाप के बियाह में छी नाच करे छ शांत बकर। ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे तोड़ेंगे दम अगर तेरा साथ ना छोड़ेंगे। अरे तेरी जीत मेरी जीत तेरी हार मेरी हार ऐसा अपना प्यार। चाचा राज्य खाई लेने देबो ने तो सब दोस्ती यारी सब बंद हो जेतौ। यो पुलिस साहब अहाँ के बुझाया मालूम नहीं है हम सब क्या दिन भूखले रह गेल छी। आ ई त एक रात के बात है। हे एक रात के बात कत जेबी कोन ना काम जेबी। अरे एक रात के बात है नहीं था हमरा और के मंजिल कहता है। हल्ला जे केला ने तो अभी आबि के तोरा हमसे सारा कथी बुझै छी बाप के बियाह में छी नाच करे छ शांत बकर। हमरा नीमन खाना बना के खाए ला कहिया। ए खाइ छी बुआ खाओ खाओ खाइ कहलियौ त खो ना धरली कैले थारी में खाइ छी आ खेबे कैले नै खाइए पर त ध्यान हो। मामी खाली खा लै छी फेरो काम पर जाय के है ताहि दुआरे हेलल खाइ छलियै। नहीं नहीं मामी खेबे न केलकै आ पहिले तू ही हेलल के खा ले। आइ गा कतना दिन कहियो जा हम नहीं खाइ छी ता तू नहीं खो तनी समझ में आबै। हां मामी लेट होय छलै फेरो लेट से जेती त कमैनी कम होती ताहि दुआरे हम खा लेलियै। ए आ बहाना कमैनी के से छलैया त तू पहिले कामे पर चल जैती तकर बाद ऐथी त खैती। खाली खाइ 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 करते छी चैन से खाहो ने नहीं लगले बुआ के बात कितने कठोर मन है देखा पड़े। मामी ठीके है हम नहीं खेबे जाइ छी काम कर अइबे त हम खा लेबे। ए भी तो खेबी आ गए एक थरिया होर लेलिया आ तब कहै छी ये भाई त खेबै आ कथि खेबै दाली त ढुकल ह। मामी कन के भात लेने चलिए कन के भात है कन के भात तू लेने छी ऊपर तक लगल हो कहीं के भात लेने छी तू कहीं के हां के भात लेने छी कहीं के। आ ये दीदी केना मारै छी लवली बुआ के खाइ खुन में त दुश्मनो के आदमी नहीं मारे यहाँ धिया पुता के मारने छी तखन से। हे के छी हां हम आगे बजबे गेलिया चुपचाप निकलो हमर अंगना से निकलो। अबैया हमर भैगिनी के मन चढ़बे के लागी बिगाड़ल तनिका तनिका बिगाड़ के कोन बात है दीदी लेकिन एना करै छी अहाँ सुन बढ़िया नहीं करै छी कैले बढ़िया कर छी खराब कर छी हम अपना आई कर छी कि ना तो लाई कर छी कान के ला कान के नेप के ढार छी हम जाइ छी त थरिया ये दीदी दिलासा भरोसा दल को ते खाली नेप ढार लगले जाइ छी थरिया धोए अब काम करे ला थरिया में भात है ओ तू चाट ले जा जा हम अपने धो ले हाथ धो के काम पर जा फेर छुनका छी हंसी खुशी से जा मुंह पे स्माइल राख तब लोग पटतो बुझली कि नहीं। कते प्रेम चटसिन परस के खा लेल के आप बुझाए है जे घर में भात तिमर है से घर में ताला भरब। मामी के लगे मत कर तो यो मामी ने खाली छुटे के हमरा पर मारे त हमरा गार पर क्या न गेली हमरा मामी के कते वही हमरा देख काम पे। दोस्त बैठो। विचार से आराम करू। ठीके कहै छी दोस्त, हमहूँ थाकि गेल छी। तही दुआरे कहै छी दोस्त कनिका देर आराम करू, एकर बाद चलबे करब। दोस्त केना कहै छलै उ पुलिसवा, सार तोरा दुनू के जेले में सरेबो जिंदगी भर। सार भैरो राति नहीं अपना सबके राख सकल के, देखलिए चुटकी में निकल गेलिए। दोस्त हमरा डर अइला लगे रहे कि पुलिसवा सुतलो में नहीं कहूँ जागल रहे। अहाँ केना खींच लेली चाबी टेबुल पर से, मान गेली लेकिन हमहूँ अहाँ दिमाग के दोस्त। आ दोस्त चाबी अहाँ केना तानि लेलिए? यौ दोस्त अपना दुनू चोर छी, आ चोर बुद्धि नहीं लगेबै तऽ केना ओहि जेल में से वापस एती। एहि दुआरे हम एगो चुमुक जेना डोरमे बन्हने रहै छी, वएह चुमुक के अगाड़ी के केली ने हाथ निकाल के जेल से फटाक से चाबी ओहि चुमुक में सटि गेलै। हे अब अहाँके कहली हम ओकरा सुतले में घींची लेली। दोस्त लेकिन ओहि पुलिस से हमरा बड़ डर लगैया। हमरा विचार से अपना सब ई एरिया छोड़ि दै छियै, चलै छी दोसर एरिया में। दोस्त तुम कतौ अहूँके बात ठीके है, एहि एरिया में रहबै भऽ सके सार फेर जेल में धऽ देत, तऽ हर वक्त चुमुके काम तऽ नहि देत। ठीके है दोस्त, एहि एरिया में रहनाइयो उचित हमरो नहि बुझाइया। कनी देर आराम करू ना, तब निकलब है ना। हाँ भाई रुक तू सब। दोस्त बाबा दोस्त हम कुछ नहीं चके ना। भाई रुक। इधर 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 इधर। बस अब अहाँ टेंशन नहीं लिया, आब ओहि सार पुलिस से छुटकारा पा लेली अपना सब। आप बिंदास घूमू, आप कोनो टेंशन नहीं। उ सार खोजबो करते ना ओकरा पता नहीं होला छै। सुनू दोस्त, एहि एरिया में अपना सबके एकदम ऐश मौज कर के एको रति टेंशन नहीं लिया क्या है। यौ दोस्त वही द्वारा तो हम ई एरिया में एली, ने पुलिस आब सकते आ ने मौज मस्ती करेला पार के कोई रोक सके। बुझली ना। आ चलो ना, आ कहले दोस्त अहाँ चलू कनी हम अबै छी। कथी भेल? नहीं चलू ना कनी अबै छी। कथी भेल? अभी हमरा नहीं, अहीं जाओ। अच्छा अच्छा, आ जल्दी आओ। आ होता। तखनी से लोग बैठल छियै, केकरो कोई रोडवे गोरे गोरे नहीं चले है, तब ने हमर काम होतै। गाड़ी घोड़ा वाला के कथी हम रोकिए लड़की का देखे छियै ओनिया महा, ओनी महा तो जरूर कोई नहीं कोई भेटे जेतै। ए तू केला खोले से त हेलो के छियै सुनू ना अही के कहै छी सुनू ना सुनू ना अही के कहै छी हम तभी से कथी भेल कतऽ जाइ छियै है हम जाइ छी कहू अहाँ के ओइसे कोन काम हवा काम त नहीं है हमहु जाइ छलियै ने ताहि दुआरे चल न संगे चलै छी अपना सब है संगे जाय के हवा त जाउ ना त अपना सब कथी बीच में जोड़े छी सुनू ना सुनू ना कलिया दुकान कतऽ है एनीमे है दुकान हां दुकान कतऽ है दुकान खोजै छलियै हम ए दुकान है ओए हां वही है बाय बाय ए ए ई त ढोआ चोराल के रुक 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 ले गए केना ढोआ चल गए रुक ले गए ए ए रुक ले गए जा हमर ढोआ चोरा ले ये हमर दोसो कत रह गेले ई कतो हाथ नहीं मारे लगले नहीं नहीं हमरा नहीं रहला में उ दोस्त हमर एहन कामे नहीं करती अरे बा ई की हम देख रहल छी रोक रोक दोस्त ओकरा पकड़ो ना छोरी क्या दोस्त दोस्त वो छोरी के पकड़ो ना आ दोस्त वो छोरी के पकड़ो ना चलो ना आ दोस्त पकड़ो ना ओकरा नहीं सुन सुनने वाला तो रखने जाए पड़ते ए ए अरे अरे रुक जा ओ बाबा बाबा चलने वाला के नहीं आवा दोस्त दोस्त ये कतऽ छलै खो गेल उ छौरी हमर पॉकेट मार के लग गेल ओते घंटा से कहै छी हम पकड़ू पकड़ू तो सुनै नहि छी अहाँ छौरी अहाँ के पॉकेट मार देलक है एहन बात कहै छी अहाँ यौ हम अहाँ ले एले त अहाँ टुकुर टुकुर तके छलियै आ हम ही कादुन केहन दोना बात बजै छियै के बुझाइए उ चोर होतै है चोर उ कहाँ छलियै चोर हमी छलियै उ अगाड़ी अगाड़ी भगे छलै आ हम पिछाड़ी पिछाड़ी लेवारा छलियै भाई जी छौरी अकेले जाइ छलै अहाँ के कहाँ देखली हम बाओ हम 5 मिनट हो कहै छी दोस्त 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 तैयो नहि सुनलक यही है दोस्त अहाँ हमरा बेवकूफ बनबै छियै हैं चोर के जेब में से कोई चोरी कर लेतै नहीं नहीं दोस्त एहिके मतलब हम अहाँ लग झूठ बजै छै हमरा पर ना विश्वास अहाँके वहाँ पर विश्वास है दोस्त तब लेकिन हम छौरी के बात कहै छी उ कोनो एंगल से चोर लगबे नहीं करे हमरा चारू भगर के एंगल से उ हमरा चोरे लगे केला कि हमर ढोआ चोरा लेलक ढोआ चोरा ले कते चोरा लेलक 500 रुपया ओहि दुकान में से छली लेने सेहो लग गेलै है हम कहाँ देखली अहाँ के चोरबे अहाँ लग त पैसा नहीं छाल नहीं नहीं अभी तक नहीं हमरा पे विश्वास होया ना उ छोरी ले जाओ दोस्त छोड़ू ना ओहि छोरी पे विश्वास जान करू नहीं नहीं दोस्त अहाँ पर विश्वास है दुनिया के केकरो पर विश्वास नहीं है लेकिन अहाँ पर विश्वास है हमरा दोस्त ओनाहि तो छोड़ू दोस्त लड़की है बुझलियै 5-10 चोराइए लेके तो कोनो बड़का बात नहीं ओते अपना के भगवान दऽ देतै दऽ देतै देखू दोस्त अहाँ के एगो बात हम कहि दै छी अपना सब जे काम धंधा कर रहल छी ने ओहिमे प्यार त्यार के चक्कर में नहीं पड़ू न तऽ फंसि जायब आ ओही के कमजोरी लके पुलिस अपना सबके पिछाड़ी अहाँ टेंशन नहीं करू दोस्त पुलिस अपना तक नहीं पहुंच सकते आ ओहन कोनो कदम हम चलाब बला नहीं छी तऽ सेहे दोस्त न तऽ हमरा इहो एरिया छड़ाबऽ पर नहीं मजबूर कऽ देब नहीं दोस्त कनी माया लागि गेल छै ततने हम ओहि जे रुकि गेल छली एहन कोनो बात नहीं माया लागि गेल चल नहीं चल न चल न चल दोस्त अहाँके सिया छी चलू न अहाँके अगर हमरा नहीं नीक लागल मामी हाँ पैसा है के लेकिन ए 500 रुपया है अच्छा जो तू खा लियो बुझली आराम करियो कतौ नहीं जिह पंखा चला लिहे हम आबै छी हाय मम्मी हमरा से ओते नीक से बजै है पंखो चला लेला कहलकै अपने से लऽ के खाहू ला कहलकै बुझाय हमर मामी के मुंडा ठीक है। कथे खाओ पहिले दोस्त कॉलेज छी बर थाइ गेल छी। अहाँ के छी हमरा घर में? बैठ चुपचाप, एक शब्द नहीं। के छिए कथी ले छिए सब बात समझ में। मामी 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 तो गेलो बाजार, अब तो हमरे चेला जतबे कहै छियो ओतबे सुन। के छी मामी के? मामी के छियो हम से बात छोड़, लेकिन तोहर है वाला हम घर वाला छियो। घर वाला केना भजबे हमर? हमरा बिना मर्जी के थोड़े घर वाला भज है। तोरा से हम मर्जी नहीं पूछल, बुझलिया ने? हमर मर्जी छियारी ने कर। हमरा कुछ नहीं सुन के हाथ। चुपचाप कहलियो ने बैठ, जतबे कहबो ओतबे करबे। कोई झगड़ा गुला तब याद राख, बुझली ना? कितनी बढ़िया मासूम चेहरा। हाँ स्माइल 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 स्माइल। हाँ हाँ एहने हंसैत रह, याद राख। कतऽ बाहर जाबे तोहर मामी भेटौ ताबे एतऽ बैठ हमरा से बात कर, बुझली ने? अहाँ से हम कथी बात करू? कथी बात? घर वाला घर वाली कोन बात करै छै? वही बात कर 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 वही बात कर, बुझला ने? पानी पानी प्यास लागल, पानी पी के अबै छी। पानी से प्यास बुझेबै? चुपचाप बैठल रह। है सुन, है रुक, कत्ता जेबही तू? घूमि के तो तोरा फिर एते आबऽ पड़तौ। विरले विरले किछु देर विरले। दीदी गोर लगै छियौ। हां गे गे अकेले घूमै छै चौरी में, जीजा नहीं एलो आय? अरे के जीजा? केहन जीजा? कहिया के हमर भाई आ कहिया के हम तोर दीदी? आई गे दीदी हमरा दुनू के नहीं चीनी छी गाय। जे कई बाजी हम लोग कनिया आयल छियै आ गेल छियै तब ने चीन के अनजान बनी छै के दीदी? आय ए हम 10 बाजी बियाह केलियै, तू 10 बाजी लोग कनिया गेली कि लोग के बाजी बियाह करे है आ के बाजी लोग कनिया जाय है? दीदी दीदी अब हमर भाई छोट है, बुद्धि नहीं, गलती बजा गेले। अखन तक तो हमरा दुनू के नहीं चिन्हले दीदी। नहीं नहीं हम तो नहीं चिन्हलियो, लेकिन हमरा लागे छै शकल पर लिखल हो जे दुनू चोर बुझाय छै। हां गे दीदी सही चिन्ह हमरा दुनू भाई के। ए सही में तू दुनू चोर छी तो मतलब हमर अंदाजा सही रहले। नहीं नहीं दीदी से नहीं कहलको, ई कहलको कथी हमरा सब के मुंह चोरे झिका लगे। सही बात दीदी सही बात। चोर जका त नहीं लगे छै लेकिन चोर बुझाय छै। ये दीदी तोहर भाई सब चोर बुझाय हम देखता हमरा के हुलिया। हां हम सब कथी कम हमरा सब चोरी करब? एक तो बात कह दे छु दीदी दीदी हमरा बेसी न कर, बुझली ना? कोनो तू हमर भाई नहीं छै। दीदी दीदी केना बज छै कनको माया न my मर गेल तो तू सब बिसर गेले। बोल छै आई के सुधर my आई बोला हमर भाई के तो है, भाई के नाम कह दे भाई। माई के नाम चोनावती है। चोनावती चोना चोना देवी बती। नहीं हम नहीं सुनना चाहिए कतो। दीदी एमे कथी सब हाव? कुछो नहीं, हट ना बाजार जाय छियै सामान किने। भुला दीदी बाजार जाय चल अपने सब। हां मंगी बेकार में तू ओते दूर से बैठ के लेबे तरकारी से बस बना हम सब बैठ के लेबे। बुआ कहले बनै छै, हैं कहले तू सब जेबे जो हम अपने चल जाय। दीदी दीदी सुन हम एहि दुआरे तोरा कहै चलबो कर ना। हां कथि के? हम तोरा एहि दुआरे कहै छी बाजार ल चल हमरा आर के। आप एते 5 किलो 10 किलो तू तरकारी किनबे, तोर घर आश्रम बड़का हो। अच्छे तार के झोरा बोके के मन हो ना तो चल बोके दिए झोरा, बुझले कि नहीं? लेकिन दीदी तोहर मन नहीं हो सच ऊपर के मने बोले छ तू। हम नहीं जीवित नहीं, हमरा ले जो जो दीदी जो। ए कथी होते करने छी दोस्त के डांस कर लू ना। वाह तेरे प्यार में हम डूब गए। अटू ना सोने के लिए चुप ना। आप बुझियो खाए के व्यवस्था भ गेल, रह के व्यवस्था केला सोचा पड़ते। इधर आ इधर। दैया बच्चा खाना के आवाज अभी कत से कनी है देखो पर। आंटी की भेल? हे ओ चोरी में केने के है? कत? हे ओ गाछ बड़का भूत है बुआ। अच्छा टेंशन नहीं लू, हम बड़का तांत्रिक छी, अहाँ के घबराए के कोनो बात नहीं। ए बुआ ये हमरा तो बड़ डर लगिया, झोरा तोरा सब हम फेंक देली वही ला। हैं झोरो फेंक देली है अपन? हां झोरो छोड़ देली वही ला झोरा। टेंशन नहीं करू, घबराओ नहीं, चलू हमरा साथ। न न न हम नहीं जेबे। अरे चलू ना कहली ना हम बड़का तांत्रिक छी, बड़का तांत्रिक। हे ये बुआ रिक्स नहीं लू, बड़का भूत है उ। अरे ओतबे खेतिए है, 3 रात 4 गो 5 गो के फारा में रखना ही रही छी हम। नहीं घबराओ, चलू ना के झोरा लाब दे छी। झोरा देखो अहाँ हमरा पराय नहीं मानू, अहाँ हमरा अपना मानू। कि अहाँ के मुँह ना सेम सेम हमरा मौसी जी का मिली है, एहि दुआरे हम मौसी समझ के अहाँ के मदद करऽ चाहै छी। लू न त अब अहाँ मौसी कहियो देली तो अहूँ हमर बहिन बेटे जेहन छी। ठीक है मौसी चल, कत तोर झोरा धैलो हम ओहि से लाब दै छी चल। मेरे बेटा रे नहीं जो झोरा आनो ओइला। ये मौसी हम तोरा कहलू ना हम बड़का तांत्रिक छी, तू टेंशन नहीं लेना, चल ना हमरा संगे। हैं छोड़ दे बेटा झोरा तोरा के, चल घर अपना। ये मौसी तोरा झोरा में सामान उमान हो तो फिर जेबे तू बाजार की नहीं के लागी, चल ना हमरा जने चल ना। चल तो सामान है चल चल ना हम पे चल जा। चलो मौसी ये झोरा। हां कहाँ कतु मौसी? ले बेटा चल जल्दी ले नहीं रहला। अरे बउआ हां तू तो हमरा मौसी कह दे, लेकिन तोर के मौसी जब तोरा हम मौसी मायने ले लियो तो हमर घर द्वार कथी तू पूछे छे? बोले मौसी तोहर घर कत हो? से तो तू ठीके कहै छी बुआ रे, आ हमर घर एही टोला में है। एही टोला में घर हो गे मौसी? हां बउआ। देखी हम इतने टा से टोला में आबै छियै। आ बुझाई बात भी नहीं। बाय बाय दोस्त। पे मौसी हमरा बुझा तोरो घर हम गेल छु। हम चले हमरे छूट गेल। अरे बेटा ई के हो? ई ई हमर भाई है। दे बुला मौसी हो तो मौसी होता है। मौसी गोर लगे छ। खुशी रह खुशी रह। अरे बेटा दुनू को एके बाजी घुम चल छियै? मौसी हम दुनू माया जत जाय छी तत दुनू भाई। हां लो ना तो लगे छ राम लक्ष्मण जन दुनू को। ले मौसी त तू जो अब जाय पड़ते साँझो भ गेल मार के घर। चल भैया। अरे बेटा ओते साँझ के जेबी घरे, देखे छु जंगल वाला रास्ता नहीं बढ़िया है, नहीं जो चल हमरे घरे रह जी आए। मौसी भेले तू जो हम सब चल जेबे दुनू भाई। नहीं अरे ओना नहीं बात बुझलिए, तू हमर जान बचाइ लगे हमर बेटा दाखिल छै, चल ना जते दिन मन होतो तते दिन रही हमरा घरे। ले तू जिदे करी छी त चल मौसी। अरे मौसी के छोरा पकड़ ला थाली छी। चल मौसी चा अच्छा चा। भगनी मामी कभी भेलो भगनी घर में केने के होय हमर हाथ पकड़ी चले केना नहीं केना करी चले आके चले तू हमर घर वाली छे। चल चल तुम देखै छियै त करते हिम्मत भगले हमर घर में चले लिया या त आना बेटा इहे है हमर घर। ये मौसी गाय घर। हां मौसी लेकिन जे कही घर बड़ बढ़िया बनेने छे। अब मौसा विदेश कमाए हो तो पक्का नहीं बनवा सकले लेकिन ये ते बना लेने छियो। ए से बात है। आ, आ कौन घर में पेटी सब रखे रहे छियै? मार छी बेटा धिया पुता है कट लागि गेल बेटा। ने मौसी उ लबका लबका कपड़ा लेने है ना। हां जे ओकर मन है कि हम पेटीए में चपूत के धरा तो उ कौन बड़ भारी के बात है। और बड़न के बात लग हम बेटा के मार देला। हमरा घर में 3 गो पेटी एगो पेटी हम the देब के बेटा। हां हां कते बढ़िया छी मौसी की गाय हैं। देखी बेटा आई घर के ना आन बिरा नहीं समझ अपन घर जन समझ के ना ना अब तो हम अति रहबो मौसी हमरा बड़ निक लगै घर दुआर। ओना रह ना बेटा हम अकेले रह छी मौसा विदेशी हो आ जे भैया तोर से बाहर पढ़ है त टेंशन नहीं ले हम दोनों कहै छी ना तोरा कोनो चीज के जरूरी पड़तो अब हम दोनों भाई तोर पूरा करबे ठीक है। होते बेटा रे हम सोचे छले भगवान हमरा एक गो बेटा देना तोरा दोनों के पाइप के हमरा लगे हमरा 3 गो बेटा भ गेला। हां मौसी गाय तो चल ना कनी देर ताले आराम करे छी हम। हां होते तू तुम आराम कर हम चाय बना के आइन छी। अच्छा हेते मौसी हां आई वाला घर में चल आ देखा दे आई आऊ में जाय वाला हाय। हां रे आऊ में जाय वाला पहले में आ ना आई में आ त के या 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 ये चले ये चले केना छी? ठीक छी लेकिन एगो बात दीदी गए। हां जे आदमी हमारा साथ बैठ के मीठ मीठ बात नहीं बोल सके छै त ई आदमी लग तू हमरा पठेने छला तोरा एकरा पहिले कह देबक चाही कि हम के छी। कथि केल भाई रे? आय हमरा साथे ई बदतमीजी केल हमर एको गो बात नहीं। ए बेटा दा बेटा ई तोरा कथि कहल को अकेले तू कर बात नहीं मान लिया क्या हो चिने छी? जबरदस्ती करे छले हमरा जोरे हम केला चिन्हू ओकरा। ए नहीं चिन्हली ना त चिन्ह ले के है तोहर में ना एकरे अधिकार है। अधिकार? हाँ तोरा ना एकरे साथ शादी है तू। मामी हम एहन इंसान से शादी उदी नहीं करब से बात बुझ लिया। तू जुआन चलबे छ हमरा से आय हम तोरा कथि कहलियो तखने सुन बेसी मुंह ने लगा। आ एकटा बात आरो तू जे पकड़ाइयो जाय छली ना तो तोरा बचबे वाला इहे हो के है चिन्हली? पुलिस है बुझली। हे हम इंस्पेक्टर वाईफाई रहे छी हाई फाई आ से तू बेसी नहीं कर कर बुझला कि समझा दही एकरा। हमर भाई है बुझली कि ना कनी निमन से बात कर एहन घर वाला कहियो जिंदगी मिलबो नहीं करत बुझ गेला कि ना? भाई दीदी। हां आज तो डाक बना के पठा। अच्छा चिंता नहीं कर जो हमरा भाई के पैक बना के देगो जो। हम काम सब नहीं करब पैक तक हम तोरा कथि कहलियो से नहीं सुनाई। हां जो रहेगा आई थोड़ा धार का हम आप को हाथ हम केला ओना चकुआइ छी? कैला चकुआइ छी दोस घर में ते मात्र अहाँ अपन गुने बिसरि गेली। ए त घर ठीक अबै छी दोस कि कोन घर में चोरी करा के है। अच्छा नहीं कोनो बात ठीक है ठीक है से त ठीक अबै छी दोस लेकिन एगो बात कहू दोस। कथी? हमरा सबसे सेफ बुझाइया मौसी के घर कैला कि मौसी घर में पैसले छी। हां एमे पैसा ला कोनो दिक्कते नहीं लेकिन दोसर घर में जब पैसबै हां तो कनी दिक्कत है। ओनाही तो मौसी के घर में देख लिया एगो पेटी बिना तले के त की जै घर में रहे छी तै घर में हाथ मारबै। दोस्त अहाँ केहन बात बजै छी, कोनो एहि घर में अपना के जिंदगी भर रह के है यौ दोस्त? जिंदगी भर बौआइ से बढ़िया रहे लागी तो घर के ठिकाना मिल गेल है। आ अपना सब तो बारह उ काम सब करते छी तो ओहि घर में अहाँ केना किछु चोरी करब? तिनका यहूँ तो अपन दिमाग लगाओ। दोस्त कैला अहाँ इमोशनल होइ छी? अपना कोनो एहि घर में खुट्टा गाड़ने छी, अपना के कामे ही है जेकर घर मिलले ओकरा घर में रह के है आ ओकरे घर में चोरी करे के है आ निकल जाए के। दोस्त एगो बात कहू, हमरा अहाँ जे करै छी ने से हमरा एको रत्ती नीक नहीं लगी। अपना सबके उ बेटा बेटा कहिए, अपना सब ओकरा मौसी मौसी कहै छियै आ तब ओकरा घर में चोरी करबै नहीं, हमरा बढ़िया बात नहीं बुझाय। दोस्त एगो बात कहू त, अहाँ हमरा कहै छलियै अपना आर के धंधा में नो प्यार नो लव, त अहाँ के कैला माया लगे एकरा पर? पैसा जे रहतै त अपना सब होटलो में खायब ने। टेंशन नहीं करू, आइ राते में हाथ मारे के है। हां अरे सब निकल के राते रात त ठीके है दोस्त, जे में अहाँ खुशी ओहि में हमहूँ खुशी। ये दोस्ती तेरे दम से। चलो जाइए मौसी खाना बनबे। चलो चल बैग लगा। नहीं आराम से आराम से, हमरा से डर लगे यहाँ के। जिंदगी तो बिताई के हमरे संग, आराम से करो। लगा देले छी, लगा देला से नहीं हाथ से ढक दिया ओतबो अहाँ नहीं कर सकै छी। धिया पहले पियो ना पैक। ठीक छै। लू ना आरो लू ना। यो गिलास में कथी धिया पुता जी का पी छी, बोतले लग के पीऊ ना मर्दावा जी का। ओ से बात। तो की कथी छी इहो पीऊ ना जल्दी जल्दी। पीबै हम नहीं पीबै। आरो आइन दो। नहीं पीबे त बात सुन। हमरा हाथ से पिए के बड़ शौक छलै, लुढ़कि गेलै ना। लवली लवली भाई कथी भ गेलै भाई के? आँय कैले ना सुतल है? मामी हम नहीं कुछो कैलियै, कहै छलियै एते नहीं पीऊ नहीं पीऊ, जबरदस्ती पी लेलकै 2 बोतल त लुढ़कि गेलै। ए अच्छा ले तू चल खा लिया, बर्तन माजे को बर्तन माज लियो जो। कैले छड़ा एते पी लेलकै या भाई? रे भाई रे चल ना घर में सुत रिया रे। पूरे नशा में छड़ा मातल छै, कनी देर सुतऽ दै छियै एहिठाम। कथी करब, अपने नशा उतरतै दियतै घर। मौसी आइली बेटा भ गेलौ, ला जल्दी ले ई दे भाई के ले बेटा। हमरे टाके छी भाई ना। हां खाना रस छिपा तिपा सब चीज। नहीं नहीं अहूँ का बतिए तो हम त कल्ले हमरा ले ई तो खा ले ना। खो आ शुरू करू। मौसी गई ई त जिमनी हौ आ ई कथी हौ? रे बेटा तू आलू खीरा के अचार बना देलियो, कल हमर बेटा सब खा लेतै। ए नहीं नहीं बड़ बढ़िया खाई ना, देखी ना केहन बनल हो। खाओ ना भैया, देखो हम चटनी कते बेस्ट है। लेकिन जे कही मौसी, हमरा सबके पहली बार केओ दिल के ना खाइला। पहली बार? अरे बेटा ऐसा गारे नहीं देखलो माई खाइला से। से बात नहीं मौसी, ई अचार हो ने जे हमर भाई पहली बार खेलकिया, तैसे कहियो पहली बार खाइ छी हम। अचार दिया? हां, कहियो नहीं खेने ना अचार, नहीं हमरा के नहीं बनी है ना अचार। ए त हम सब दिन के बना देबै हने। बुझले? अब बैठो जे पानी नहीं देले। जा देखी बिसराइए गेल, रुकाइ लै छी। लग जा। कथि सब बनी छै यो? तू त हमरा सम्हारा पड़िया, किनको नहीं पिछला त बस से फिर जेल में जाओ। बस जवान पीछे लगे दे। दोस्त नहीं भैया भैया को। कते कुरबुर करे छै बेटा, खो ना। ई कहे बोल हमरा खीरा नहीं निकल, हम खो ना, शरीर के लागि फायदाकारी है ने मौसी? हां बेटा बहुत फायदा होई खीरा में। खीरा भोर के होई हीरा, रात के मात्र कनिका पीरा, कनिका पीरा होते खाए ना। रात के होई पीरा? रे बेटा एगो कहावत है, ओहने कहावत ना। अजन मौसी तू खो गना, अब काल से खाना सबके नसीब होई कि नहीं होई है। कहला काल तो सुन चल जेबी से। से बात नहीं मौसी, छोरा के जे नीक लागल बुझलिए त एकरा मनी की मौसी हमरा कहे अहि जे रहे लागी। त उ कोन बड़का बात भ गेल, हम त कहै छी दू दिन ओतहि रह। हां मौसी कोनो भगा देती अपना के त खो दाल मौसी दाल दे एकरा के दाल या। हां नहीं छिपके मन त करे अहाँ के थोपी आ दियो। कथि भेला? 50 बेर कहै छी कनी शब्द बजै छी त कनी मिला के बजो। सब दिन अहाँके हम शब्द सिखाओ होते आब नहीं होते हन कते हरदम सही नहीं बाजब पड़े, किनको ऊंच नीच हुआ तो इहो नसीब नहीं बात। बुझलिए? ठीक है दोस्त, ठीक है। देख पहले दोस्त जा भैया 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 भैया। आज हमरो माई बाबू रहते तो हमर एहन जिंदगी नहीं रही। कपड़ा लत्ता तो हम निके पहनी, लेकिन एगो कठपुतली जका नचित रहे छी भरि दिन मामी के इशारा पर। गे my अखनी तक की बर्तने मजी है। नहीं कतौ मामी त कथि सोचै आइ एते देर से बर्तन माजै छै, कथि सोचै छली गाय? नहीं कतौ मामी। भागे के सोचै छी? नहीं कतौ नहीं। आ भागे के तू सोचबो करबे ना त असंभव हो। कहल कि तू कोनो कोना में जाके नुकेबी ना त हम तोरा खोज लेबो। मम्मी हम कैला भगबै, हमरा कथि के दिक्कत है जे हम भगबै? हां त कहियो सोचबो नहीं करियो, बुझली कि ना? कहल कि तोरा पोसे पाले में ना बड खर्चा केने छी, दिमाग में ई बात बैठा ले तू, बुझली कि ना? जल्दी माज के जा कर, 10 घंटा से बर्तन माजे। हमरा खुद नहीं मन मन मानी या नहीं मानिया वो बात छोड़ो, निकलो जल्दी। जल्दी जल्दी बोले चिन तो मामी फिर आपको पूछ। दोस्त अच्छा आदमी जाग गया पापा चुप नहीं करो काम करे काम करे छोरी ये काम के है तो गलती कर ली दोस्त के बात नहीं मान ली उसके बात मानव पड़ती दोस्त कथी सोचऽ लगली गेली कि नहीं आदमी गेली कि नहीं कथी कथी मर करे जा बस जा हमरा से बहुते बड़का गलती भ गेल जा जा के बात हम नहीं मानी दोस्त आ जही घर में रह चली तही घर ने हाथ मार लेली दोस्त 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 हमरा की बुझाइया हां भगवानों ने चाहे कि अपना दोनों एक घर से जाए लेकिन आदमी जागल है दोस्त त की करबे कनिका बैठल रहे छी उ चल जती तब चल जाए दोस्त आके कते देर बैठल पकड़ा उकरा जा वो नहीं तो मौसी बेटा बेटा कहै छले से त कहै छले दोस्त बेकार चोरी करी दोस्त हां चल मौसी घर ए त आब हमर बात समझ में आयल लेकिन अहूँ के बुद्धि बड लेट से बुझी आय ओ बाप रंग छोड़ा दे निकल निकल चल चल निकल छी घर से तेरे पैसा जा हम तो मौसी तो देख लेलक अब तो हमरा विचार से बहु घर में नहीं रहते ना मौसी पीत समझाया अपने आके तो के चल बैठ लीजिए माफ कर दे क्या हमरा सबके माफ कर देगे ठीक है मौसी के बेटा से गलती बगुले के मौसी आगे मौसी हम और नहीं सोच रहे चली ई तो तोर बेगला जब तो तू अपना हाथ में पिता देबे पैसा के लोभ हमरा ई छोटका दोस्त के है कनी कनी एकरो ई साले हमरा लोभ चल मौसी तोरा दुनू टांग के पायल चलो चांदी के एगो मटका तिल हरी चलो एगो गारा के हौसली कारा सही सलामत बैग में रख ले छी मौसी कतो नहीं बेचली हो बड़का गलती हो गेल हमरा सब काम कर ओकरा तो ले मौसी कम नहीं होते कम नहीं होते काम नहीं होते बस ये काम नहीं होते बस मौसी के बुझाए कतु भ गेल है एते देर अपना कर लिए कुछो अकबक नहीं बदलिया हमरा बुझाए दोस्त नींद में चल के बीमारी एते दुआरे अपना सबके बात के जवाब नहीं देब है है सही बात है देखो तो इनका बढ़िया से तो यो दोस्त पूरे चित्त भ गेलै चित्त भ गेलै आयो हमरा तो डर भ गेल चल ई सार बीचे दुआर पर खड़ा भेल है छोड़ू दोस्त पकड़ू हां आज जे उठे न चले तो तुम बैग के धो दियो आ दोस्त अब बैग में से सब सामान निकाल के तो पेटी में धर पड़ते ना हां दोस्त ये सामान जैसे उठे न छले हां ओते धो देबे तू चल